तऽ आब देखै छियै जे हमसब फेरसँ जे छै आब घाटके जे छै से पुनः देख रहल छियै कि आब पूरा घाट जे छै से अंतिम चरणमे साफ सफाइ पर होबऽ जा रहल छै। विशेष ध्यान चलि रहल छै। और विशेष जे छै से हमर सबके जे ई छठि पर्व यऽ से की कहू, केओ रहता दिल्ली, बम्बई, कोलकाता, आबै छथि सब, लेकिन सब बोगीमे एबे करता। एहि बोगीमे आबैके मतलब अहाँ बुझैत हेबै जे ट्रेनमे जे छै से चढ़िके हमसब अनेक प्रदेशसँ जे छै से अपन घर आबि गेल छी। आओर आइके दिन जे छै से की कहू, एक प्रकारके हमसब जे छै से साल भरि कतहु रही, लेकिन एहि त्यौहार साल साल भरि हमरा सबके इंतजार रहैया। हाँ, इंतजार रहैया कि ई त्यौहार कहिया हैत आओर कहिया जायब गाँव। तऽ ओएह तऽ एहि आओर आदमी सब जे छै से देखैत हेबै ई जे छै से पानि पटा रहल छथिन, हिनकासँ जे छै से कनि राय लेवल जाय। बतैयौ छठिके बारेमे की केना अहाँके कहबाक छै? नहि, भगवान सूर्य देव के जे डूबै छथिन राणा भैया, हाँ हाँ, ओहि क्षण के जे एहिमे पूजा दऽ होइ के छै भेजियौ। हाँ। ओ बहुत आनंददायक होइ छै। अच्छा। ओहिमे सब गाँव के जते भी छथिन बूढ़ बुजुर्ग नवयुवक, हाँ हाँ, सब मिलजुल कऽ, सब मिलजुल कऽ हाँ एहि त्यौहार के हाँ बड़ी आनन्दसँ मनबै छथिन। अच्छा, बड़ी आनन्दसँ मनबै छथिन। एहि त्यौहारके जे छै से अभिनव जी इहो कहल जाइ छै कि जे छै से जकरा बेटा नहि होइ छै तऽ बेटा देलथि राणा मैया, जे कोरिया कोरिया छै तकरा जे छै से कोरियाके काया दै छथिन। की बात छै एहिमे? की सही कहना बात छै? विशेष बात, सब अपन अपन मनोकामना होइ छनि, मनोकामना करै छथिन, ओ छठि महारानी हुनका पूरा करै छथिन। तऽ ओ हुनका मनोकामनाके आधारित जे हुनकर रहै छथिन से छठि मैयाके अपना चढ़ाबै छथिन। हुनकर किनको नारियल होइ छनि, किनको जे भी होइ छनि जिनका, से सब अपन अर्घ्यमे चढ़ाबै छथिन। तऽ हिनका कहबाके मतलब ई छै कि जे छठि जे हमर सबके इमोशन छै, एहिमे अहाँ जे मोनमे सोचबै राणा मैयासँ अहाँके मांगबै, जरूर ओ पूरा ओ करतै, जरूर अहाँके पूरा करता। और ताहि दुआरे ई त्यौहार जे छै से अलग त्यौहार से एक महापर्व के रूप में हमसब महापर्व मनाबै छी छठ महापर्व के रूप में मनायल जाइ छै। आ ओना हमरा सबके जे छुट्टी नहि मिलै छै ने, तैयो तऽ हमसब हम रिजाइन दऽ कऽ आबै छी, छुट्टी दऽ दै छियै ओकरा, ओकरा ताहि दुआरे छुट्टी दऽ हमसब दै। आबै छियै। तऽ आउ आब अमित झा से किछु बात हाँ, करै छियै एहि चलू। सिलसिलामे। अमित झा तैयार छियै? बिल्कुल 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 तैयार छै। तऽ अहाँ देख रहल हेबै कि बहुत खुशीके साथ जे छै से घाटके साफ सफाइ कऽ रहल छथिन। तऽ एहि तरहक जे छै से अहाँसँ मतलब किछु पूछऽ चाहब कि अहाँके जीवनमे जे छै से छठि तऽ बहुते बेर देखलियै यऽ, तऽ की तरहक बदलाव देखलियै यऽ छठिमे जे साल दर साल होइत एलैए, ओहिमे की बदलाव देखलियै यऽ? नहि नहि, बदलाव तऽ एखन नहि कहल जाय, कियाकि आदमीके लगाव गाँवसँ ओनाही छै जे पहिलेसँ छलै हँ। हाँ, हाँ। छठिमे आबैके कोशिश सब करै छथि, करै छथि, चाहे ऑफिसमे छुट्टी मिलै नहि मिलै, लेकिन सब आदमीके रहै छनि छठिमे गाँव जेबाके जेबाके चाही। लेकिन किछु एहनो गोटेक हेता जे आब कहै छथिन कि हमरा गाँवसँ कोनो मतलब नहि यऽ। जेना हमरो दूगो काका सब छथिन, ओ सब कहै छथिन हम इंग्लैंडेमे रहबऽ, आब नहि एबऽ, तऽ मतलब ओतहि छठि मनेता, गाँवसँ कोनो तरहक जुड़ाव नहि छै। तऽ ई मानू मनुष्यता नहि छै से कहि देलहुँ। नहि नहि, एहन जे अगर मिथिलासँ जुड़ल छियै तऽ मिथिलामे जे छै से गाममे आबिके रहियौ। हाँ, छठिमे जरूर आओर आउ गाँवके अहाँ जे सब। सालमे एक बेर आउ। गाँवके जे की कल्चर छै, रीति रिवाज छै, ओहिसँ अहाँ अपन बच्चोके जे देखेबै ने तऽ काल्हिके दिन काम हैत। नहि तऽ ओ सब हिन्दिए बाजैत बाजैत कतहु इंग्लैंड चलि गाँवसँ जायत लगाव तऽ एकदम तऽ गाँवसँ लगाव कम भऽ जेतै।